मार मारे मार। की बुझै छ ताकत नहि हमरा ताकत तोरा देखा दै छियौ हैं? हमरा बाप के रहे दिए क्या चाहे छी रे तू की बुझै छ हैं? हैं? नहि हाथ उठबै छलै ते हैं ते तू गमि लेलक हमरा कथी बुझतै हैं? आब ने हम बुझबा तू हमर बाप छ तोरा चलते हम अपना शौक के जारलू हैं की हमरा हैं? मन नहीं है रसगुल्ला खा के हमरा अच्छा। मन नहीं है लेग पीस खा के ए खा ले खा ले तू सरवा कहीं के रे हैं हमर शौक मनोरथ पूरा करे के बदला में हमर शौक मनोरथ पूरा जारि देलक अपन शौक मनोरथ पूरा करे है खाली कुछो भ जेतौ जे बर देखे ला हमर हमर बाप रहतौ गेल घर में तो लड़की रहतौ बुझला कि नहीं नहीं छौ मौके लाबे जा ना तू की कहलब हा हाँ जा जा हाँ। जा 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 कहाँ गेलै हमर बौ ये कहाँ गेलियै हाँ हाँ ओनाहिते बौआइत रह बढ़िया भेला बढ़िया भेला बढ़िया भेला my रे सरवा कुपत न रहा आय दुनू आदमी आपस में लड़ गेल आ बौ हमर भाई गेलै ना ठीक भेला ठीक भेला जेनाहिते हमर शौक जा रहा तेनाहिते तोरो शौक जरि गेला तोरो शौक जरि गेला लड़ बाप रे बाप रे तीन कठवा बारी कथी ला बेचली आई रे हम्म? तीन कठवा बारी बेच के चाहलियै जे अखनो ई अवस्था में व्यवस्था लगा कऽ सुख से जिंदगी कटती आ से कपुतना रहा झगड़ा झाँटी घर में कऽ कऽ आ ओहो बहू के बेला देलकै आय आब लिहे तू बियाह कऽ लिह। देबौ। बियाह आब कऽ देबौ तू लइह लिहे हम तऽ लऽ कऽ भागि जेबै छौड़ी के लिह। छौड़ी के लऽ कऽ भागि जेबै कतऽ जो गेल ने रे नाक केकर करतौ ए तू लिह हाँ ले ला नहि त्याँ त्याँ ले ला नहि रे हमरा शौक पर पानि फेरली ना त तू जे कुमार डिरियाइत रह बुझला कि नहीं हाँ हाँ कुमार ठिल्ला भगबैत रह उ जे छौड़ी के तू बियाह कऽ के आनने छलह हाँ। उ कते दूर दूर गेल हेतै हम तऽ जाइ छी अखन तऽ ओनिये से ओनिये लऽ कऽ भागि जेबै के देखियह ओहि छौड़ी के लऽ कऽ हम नहि भागि किसने गेलै घर में रह देबो ओकरा हम हम चलि जेबा हुलुलुलु हमरा सन के मर्दवा के उ शिकार नहीं केलकै त तोरा संगे मर्दवा शिकार करतौ रे करतै किया ई नहि पछाता मर्दवा ओकरा पसंदे नहीं भेलै अढ़ाई हाथ के मर्दवा के पसंद करतै ए करतै किया नहि कियाकि एक कट्ठा बाड़ी जे बेचलियै ओ रुपैआ सबटा रखने छियै ने आब चललियै ए ए थारा सुना लाल ए ए हे हे ये रुकना रे देखियो सालवा बाप से बेटी बुझा बेसी बुझा है छरे हमर उताहुल है आय वो आप अपने बहू के फेरी में है हम अपने बहू के फेरी में छी फैसला के करतै बीचमे आँय अहीँ कहियौ सब्सक्राइबर बाबू अहाँ फैसला करबै यदि फैसला है तऽ कमेंटमे जरूर लिखब ताकि दुनू बाप बेटा विचारि कऽ आ एहि मसलाके हल कऽ सकै छी।